एकटा किसान छलै। ओकर कनिआँके नाम छलैए बित्तू। एक दिन किसान अपन कनिआँसँ कहलक, आइ जखन हम भोरे भोर खेतपर गेल रहौँ तखन ओतय एकटा शेर आबि गेल आओर ओ कहलक, किसान किसान, अपन बरद हमरा दऽ दे, नहि तऽ हम तोरे खा लेबौ। बित्तो पुछलक, अहाँ की कहलियै? किसान बाजल, हम कहलियै अहाँ एतऽ रुकू, हम घर जा कऽ अपन गाय नेने आबै छी। अगर अहाँ ई बैलके खा लेब तहन तऽ हम भूखे मरि जायब। ई सुनि कऽ बित्तोके बड़ तामस एलै। ओ किसानके फटकारलक, ऐँ, घरके गाय शेरके खुआ देबै? अहाँके लाज नहि आयत? अगर गाय चलि गेल तऽ घरमे दूध आओर लस्सी केना हैत आ बच्चा सब रोटी कथी सङ्गे खायत? बित्तोके एकटा तरकीब सूझल। ओ कहलक, अहाँ तुरन्त एखन खेत पर जाउ आओर शेरसँ कहियौ कि हमर बित्तो तोरा खानाके लेल एकटा घोड़ा लऽ कऽ आबि रहल छौ। किसान डरे डरे शेरके पास गेल आओर कहलक, शेर राजा, हमर गाय तऽ बड्ड मरियल छलए, ओहिसँ अहाँके की होइतए? हमर कनियाँ अहाँके लेल एकटा मोटा ताजा घोड़ा लऽ कऽ आबि रहल अइ। बित्तो अपन माथा पर एकटा बड़का सनके पग्गर बान्हि कऽ हाथमे दराती लऽ कऽ घोड़ा पर सवार भऽ गेल। घोड़ा दौड़ाबैत ओ खेत पर पहुँचल आओर जोरसँ चिचियायल, अरे किसान, तू तऽ कहने छेँ कि तू चारिटा शेरके व्यवस्था कऽ कऽ रखने छेँ, एतऽ तऽ सिर्फ एकेटा देखाइए, बाँकी कतऽ छै? फेर ओ घोड़ासँ उतरल आओर शेरके तरफ बढ़ल आओर कहऽ लागल, अच्छा कोनो बात नहि, नाश्तामे तऽ एकोटा काफी हेतै। ई बात सुनिते देरी शेर डरि गेल आओर काँपऽ लागल। ओ लंक लऽ कऽ भागल। ई सब देखि कऽ बित्तो कहलक, देखलियै, एकरा कहै छै हिम्मत। अहाँ तऽ डरपोक छी, घरके गाय शेरके दै छलियै। ओम्हर मारे भूखसँ शेरके आँत छटपटा रहल छलए। एकटा भेड़िया पुछलक, महाराज, मामला की ये? आइ तऽ अहाँ बहुत उदास दऽ रहल छी। शेर कहलक, नहि पूछू, नहि पूछू, आइ मोश्किलसँ जान बचल ए। आइ एकटा एहन राक्षसीसँ पाला पड़ि गेल से की कहू। ओ भोरे भोरे चारिटा शेरके नाश्ता करै छलए। ई सुनि कऽ भेड़िया बहुत हँसल। ओ भोरमे झाड़ीमे नुका कऽ सभटा तमाशा देखने रहए। ओ कहलक, अहाँ बहुत भोला बादशाह छी। ओ बित्तो छलए, जकरा अहाँ राक्षसी समझै छियै। एहि बेर फेर कोशिश कऽ कऽ देखियौ, अगर बरद नहि आयत तहन तऽ अहाँ हमर नामे बदलि देब। बहुत समझाबै बुझाबै के बाद शेर तैयार भऽ गेल। तखन भेड़िया कहलकै कि तू अपन पूँछ हमर पूँछमे बन्हने रखिहेँ। दुनू गोटा पूँछ बान्हि कऽ निकलि पड़ल। किसान जखन दुनू गोटाके आबैत देखलक तऽ बहुत डरा गेल। लेकिन बिकतो नहि डरायल। ओ बहुत समझदार छलए। ओ तुरन्ते एकटा तरकीब निकाललक आओर भेड़ियासँ कहलकै, तू तऽ हमरासँ वादा केने रहेँ कि तू पूँछमे बान्हि कऽ चारिटा शेर अनबेँ, लेकिन एतऽ तऽ एकेटा शेर एलौ हँ। इहो मरियल शेर छौ। एकरा खा कऽ हमर पेट नहि भरत। ई बात सुनिते देरी शेर डरि गेल आओर काँपऽ लागल। ओ लंक लऽ कऽ भागल। भेड़िया शेरके बहुत समझाबैके कोशिश केलकै, लेकिन शेर डरि कऽ भागैत रहल, भागैत रहल। आब किसान आओर बित्तो आरामसँ रहऽ लागल। एहिके बाद शेर कखनो किसानके खेतके तरफ नहि आयल।